कतऽ घर भेल अहाँके? हमर घर भेल रुद्रपुर, अंधाठारी प्रखंड। अच्छा, की नाम है? पंचायत। हमर संजीत कुमार कामत नाम भेल। अच्छा, युवा के होय के नाते एहि बेर वोट कोन आधार पर करल जा रहल छै? सर, हम लाइन ऑर्डर के देखैत और विकास के कोई भी पैरामीटर है, ओहि के हम नजरिए देखैत हम एनडीए के समर्थन करब, एनडीए के वोट करब। यदि कोई भी नजरिया से देखिए या कोई भी मुद्दा है, महंगाई का मुद्दा है, कोई भी नजरिया है, कहे के लिए सब महंगाई मुद्दा कह दी, लेकिन 400 जे टाइम में 400 रुपये सिलेंडर छलै, हालांकि सबके पास छलै नहि, ओहि कला में लाइन लगै छलै। आइ काल्हि 1200 रुपये भऽ गेल छै, 1300 रुपये भऽ गेल छै, लेकिन 2 मिनट में मिल रहल छै और सब उपलब्ध, सब जला रहल छै, सब घर में जल रहल छै। 400 जे टाइम में महंगा नहि छलै, ओहि टाइम में ककरो पास तक छलै नहि। तऽ महंगाई एहन कोनो मुद्दा नहि छै। सब पैरामीटर सही चलै देखैत हम लोग एनडीए के समर्थन करै छी। अच्छा, की कऽ रहल छी अहाँ अपने? सर, हम तऽ दिल्ली में फिलहाल जॉब कऽ रहल छी। तऽ नहि बुझाइया कि जे बिहारो में हेबाक चाही रोजगार? हेबाक चाही। देखियौ, आब ई सरकार कहि रहल छै गति, पहिले तऽ ओ ट्रैक व्यवस्था नहि छलै जाहि पर लगतै सड़क। अच्छा, एकटा चाही, बात हम बिजली अहाँसँ चाही। पूछऽ चाहै छी कि बिहार मे एहन वातावरण नहि छै कि एहिठाम जे छै से इंडस्ट्री के जे छै से व्यवस्था कयल जाय? सर, ई अखन फिलहाल नहि छै, लेकिन होमऽ जा रहल कहिया छै। हेतै? होमऽ जा रहल, जे जे स्थिति मे नीतीश के मिलल छल, आब ऊपर पैरामीटर लऽ जा नहि रहल छै। एखनो हम माने माने एकटा युवा होमऽ के नाते एकटा सोच एहन हेबाक चाही जे एतुका जे संसाधन छै, कि एहि संसाधन के जे छै से उपयोग जे छै से एकटा इंडस्ट्रियल एरिया में कन्वर्ट कऽ कऽ बढ़िया से बढ़िया विकास के रफ्तार जे छै से पकड़ायल जा सकै छै कि नहि? बिल्कुल सर, आब पकड़ लेल छै। आब सबके मोन बनि चुकल छै जे हम गाँव में रोजगार करी। पहिलुका ई छलै जे हम रोजगार कहिए नहि सकै छी, हम बच्चा के पढ़ा के 10वीं केलकै, ओकरा बाहर भेजी। अब लेकिन ओ दिमाग में छोटी बैठ रहल छै, हम गाँव में रोजगार करी। आब ई चीज के ऑप्शन सब ढूंढि रहल छै, कियाकि अब लॉ एंड ऑर्डर सिचुएशन सब चीज हैंडल छै, लाइट बिजली सब चीज चाही, इंडस्ट्री आब ओ एरिया बनि रहल छै, रोड सड़क छै, ओहिके लिए सब चीज आब ट्रैक पर आबि रहल छै धीरे धीरे। एहिके लिए और 5-10 साल और लगतै फिलहाल। और माने और हुनका 5-10 चाही। साल लगतै, ओहिके ट्रैक ले के लिए टाइम लगतै, लेकिन आब आबि जेतै ओ धीरे धीरे, लेवल आब ऊपर उठा लेलकै। बदलाव काफी भेलै। तो अपने सब राजनगर विधानसभा के मिश्रित प्रतिक्रिया सुनलो है एहि चौक से। एहिठुमका जे छै से मुख्य मुद्दा जे छै ताहि पर हिनका सबके ध्यान नहि छनि। एकटा हम अहाँसँ अपन तरफसँ क्वेश्चन राखि रहल छी जे एहिठाम बगलमे वाचस्पति स्टेशन अइ, एहिठाम बड़ी लाइन के सुविधा हेबाक चाही कि नहि? हेबाक चाही, बिल्कुल हेबाक चाही। तऽ ई जे छै से आवाज के उठेता? हमर सांसद उठेता, हमर विधायक उठेता। तऽ एहिके लेल जे छै से अहाँ से हुनका सबसँ क्वेश्चन करबनि? बिल्कुल करबनि। एक मिनट, यहाँ यहाँ एतऽ आबि कऽ। बिल्कुल उठेतनि, हम तऽ नहि, हुनका नहि, ओ उठेता केना? हुनका जानकारी अहाँ देबनि तहन ने उठेता। जी। जानकारी भेटतनि हुनका जब इलेक्शन के बाद उ जीत अपन हासिल कऽ लेथिन। कतौ ने कतौ जानकारी छथि हुनका, बुझलियै? पिछला जे राम- लऽ कऽ उ जे छै से विधानसभा में देता, ओ जानकारी देबाक विधानसभा से क्वेश्चन उठेता, ओहिके बाद बड़ी लाइन का शुरुआत हैत। शुरुआत। चलू, एतुका लोक के लेल बढ़िया।